चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। कते पानी पड़ी है तऽ सबमे अथी कदइ सब लागि जाइ छै। दुइये दिन तऽ नीपै छियै तैयो नहि एकर अथी सफा होइ। कोन महीना चलि अबै से जानि नहि पड़ै है। केतनो नीपै छियै तऽ कदइ से लगते के लगते रहै, लगते के रहै, लगते रहै। एना करै छै। महीना नहि हेतै तऽ नहि होतियै। फेर दुइये दिनमे फेर चलि अतै भाड़े। पानि पड़तै फेर कदइ लागि जेतै। कपड़ा उपड़ा सब ओहने पड़ल, पियाज तियाज सब ओहने पड़ल, सब आज सुतले के सुतले है। एको अथी चाय फीटी है जे करते से मौगिए कर। हमर कपड़ा सब सरिया दै छै। रे ना सुना है रे गदैया गदैया, ई छाड़ा के छोड़ दू तऽ भरि दिन भरि राति सुतले रहतौ कि घुमाइए कऽ आनतौ, मंडलिए करत रहतौ। एहि पर धऽ दै छियै ताले। एहिसँ प्याज उठाए लै छियै तऽ सब एके बेर जबे करै। गदैया गे रे, नहि सुनै छी। ओ कहने छै ओकर डंटा लऽ के एकरा तऽ कहै छी तऽ सुनबे नहि करै हबे। रे नहि सुनै हबे। बाप रे बाप रे, एकरा तऽ ई बड़ छुच्छो भऽ गेल हौ। ये बुढ़िया कते कर कर करै छै। का का कहै छै? बाप रे, एक नंबर के तू जो है दुकान तोरा खुजतै कि नहि? ये बुढ़िया, हम तोरा थोड़ी कहै छी दुकान नहीं खोले ला। दुकान खोले लागी तऽ दुकान ओहने खुलि जेतै आँय कि दूध लाबे तबे ने खुजतै? ला डोल हमरे पड़ै छै आइ तोरे पर गेल। ना तोरा पर नहि करिए जाइ छै, दोसर के बच्चा पकड़ ले, डोल ले आ जो पहले पछियारी टोल, बुझली? आ माछी वाला के घर जाइए सबसे पहला आ देखिए कि चलाकी न करो कथू, मुंह के तो बस से फायदा है। आ डोल कथी करे, डोल में पानी धा ले है तब दूध दूध के दै है आ पाछा से गल गल करैत रहे है। तै लागी पहले ओके गइया जो आ देख के लीहे दूध। तऽ तू कहाँ बहुते नीक चाय बेची छै? अरे हम नीक चाय नहीं बेचै छी, जेहने दूध देतै तेहने ने चाय बना के देबै। ये बुढ़िया, तू नीमन चाय बेचती ही, तू नीमन नीमन गहकी रख तो खाली फोकटिया बाबू सब रह गेल। हाँ रे। आ दिन रात झगड़ा होई। तो हमरे लोग बस करे छै जेबे कि ना तू दूध लेके आके जो जोरे भाग लगिया कहते हमरे जरा मुंह लगा मुंह चटकोल हर हमेशा ही छड़ा करत रहई। रे रे सुन ना, सीधा दूध लाके दुकाने पर है, बुझली? हम दुकाने पर जाइ छियो। हाँ, दुकाने पर है, देख के लइहे। बेचारा गेलै दूध आने शांति होय। कनिया, आइ बड़ लेट के दुकान खोलल। कथी कहियन काका, अकेले कथी कथी करू आँय? ई छाड़ा के पठेली दूध आनला तऽ ओनिये है, अकेले घर में से कऽ के अयलियै तब आइ अयलियै। कहत ने। आब आब कथी करबह, आब समय बेरा तेहन भऽ गेलै तऽ हुआ ने चढ़ावा ने केतले। दूध रहतै तब ने चाय चढ़ा देबऽ। नहि दूध नहि तऽ कथी के चढ़ा देब चाय? साफे दूध ना है? ना है दूध। छोरा गेलै या कोनिया। या छोरा तऽ चलिए आबै दूध लऽ के रे रे जतऽ जाइ छी ततै फेक जाइ छी। आइ हो आइ तोरा फेनु नीचे में ढोआ हो ढोआ रही हो तो चल जाइ छै दोसर के दुकान पर आ ढोआ नहीं रही हो तो चल आबै छै हमार दुकान पर। रे रे गुरु रे कहिया नहीं हम तोरा दुकान पर चाय पिए छियो शाम सुबह तऽ तोरे दुकान पर कहियो कहियो कोनो काम धंधा पड़ि गेल तऽ नहि पिए छियो सब दिन तऽ तोरे दुकान पर पिए छियो कनिया नहि पिए छियो। छोड़थिन ना काका कथी धिया पुता जोगा अथी करे छठा आगे कतऽ कतऽ से केना केना से दूध लेलिए। माछी वाली वजह गेल छलियो। हाँ तो माछी वाली तो दूध दूध पर से दूध लेके भाग गेल। अरे कते दूध पाता है आगे केकरा केकरा से दूध लेलिए देख तो दूध कते पातर है। माछी वाला घरे गेल छलियो तो माछी वाला दूध लगल पहले घर में तब आन के देलको हम कथी करी ये तब नापि के देलको। हाँ वही से तो बिहला गेलै हो सीधे। अब एकरा ये गेल छलै कि ना तारापट्टी वाली होइ छै? तारापट्टी वाली वजह गेल रहली तो बिना पानिया के दूध दोहि रहली तो दूध नहीं दै छल के कते खान के बाद दूहल भऽ गेलै तऽ काके लगेलै दूध घर में। हम पुछलियै जे काके केना लगेलै दूध घर में तऽ कहलकै हम पहिले गोसाई के चढ़ाबो नहीं तऽ राजो महाराज के नहीं देबो। तारापट्टी वाली उ तऽ एक नंबर के है। हमरा दुकान में आते तऽ कहते स्पेशल चाय पियाबे ला आई अपना लग में आए है कथी हुआ है कि आने के लिए। आ कनिया इहे सब करैत रहबा कि चायो पियाबा चाह के अमल चलि जेतै तऽ चाह पी के की होतै से का ये बनावे छियन चाचा रे डोल नहीं चढ़ा तो रे ये भऽ गेलै चाचा केनका जगह बैठल ना। ए तो नहीं बुझै छौ कते काम रहै छै आदमी के से बुझै छौ। हाँ, एगो बुझै चाय छी। लोभे भरि दिन झूठो कहिया रहू नहीं रहै। ये एक की तो आबे ना जब भी आबे छौ त तभी धर छड़ाइले आबे छौ त बुझल की। अरे चाय के समय के अमल होइ छै नहीं बुझलह तो। हाँ बुझै छी त भऽ गेलै तुरंते बनि गेल। कते टाइम लगतै चाय बने? कनी बढ़िया बनाबा बढ़िया। हाँ बढ़िया बना दै छी। एगो दूगो बहरो सब बैठल ह ओकरो सबके दै छियै सबके एक जगह बना दै छियै। लावा ना नहीं भेलैया चाय। ये चाय लेगा चीनी चाय पत्ती कहाँ धैले छै? वाह कहै ने खाय निकाल त क्या बोले नहीं त केना एके बेर सब निकाले हेराइते एखन त केना हेरा जेतै हेरा नहीं लागल हेराइनी न लागल है त कोन चीज करता है धड़फड़ धड़फड़ करैत रहत धड़फड़ धड़फड़ करैत रहत। कनी बेसिए का बनायब एक कप। अच्छा बैठू बुआ बैठू बनाबै छी। अच्छा रुपया वाला बना त मम्मी जल्दी 5 रुपया वाला चाय बना स्पेशल। अच्छा ले बनबै छी। ए कनिया बड्ड लेट कऽ देलहो बाप रे बाप तो तऽ बीरबल के खिचड़ी के पढ़ि कऽ देलहो। एना जे चाय पीहब तऽ घरो में झगड़ा दोन भऽ जेतै। बाप रे बाप हे एना करबा तऽ नहि अबै चाय दुकान पर। ये भऽ गेलै चाचा दै छी। नहि फेकै छ एको चुटकी बेसी चाय नहि होबक चाही। दूध वाली सब देखे छथिन एको रति फाजिल रही है आँय? नहीं कहलियो हो बाते बात पर चललै है तऽ कहि देलियो हाँ। उहे तऽ कहै छी हन एको रति रही है फाजिल। तोरा सुन के अनुमान कते रहै छौ चट से ओतबे तकला कम से कम डाँर तकला तो तोरा सुन के दिए चाही चाय। दुनिया के चीनी महंग भऽ गेलै चाय पत्ती महंग भऽ गेलै दूध भऽ गेलै 90 रुपये आँय ओहने भऽ जाय। अच्छा ठीक है ला आ 20 टा रुपैयो दै छियो नै? 20 गो के बेच दै छियनि तऽ कथी वैसे 20 गो कते महंगाई होइ छै ने गैस जो फोन। नहीं जे कुछ आँय? चाय छो चाय छो नहीं मानलियो तोरा। हमरो वाला कनी बनाओ ना जल्दी लेट हो गया। ये बनबै छी अहूँ के बौआ। आह, चाह तऽ हो कनिया जे कुछ कहै कनी लेटो लागल तऽ मोन में शांति भेट गेल। कनिया ठीक है बड़ बढ़िया चाय छल जे कुछ कहै बड़ बढ़िया चाय छल। हम पाइ कौड़ी के लेलो काल्हि व्यवस्था कर देबै। और ढौआ हे बौआ तऽ हम कतौ भागल जाइ छी। आ चाय पी लो जाके ढोनी दो। तऽ चाये के ढोआ काल्हि लली हा नहि केला तो टेंशन राखै छी काल्हि लली हा नहि कनिया धिया पुता के कनी आब काका एना करतथिन तऽ होतै से पहिले कहतै 20 25 रुपया हिनका संग में नहीं रहतन तऽ केना मतलब कि हम दुकान केना चलबै हम? नहीं से बात अच्छा ठीक है, नहीं कोनो बात है, हम ओहो व्यवस्था हम कऽ देबै ने। तऽ कऽ देथिन तऽ कहिया कऽ देथिन, मिला देथिन हमरा दोकान में सामान सब आने के सब फटि गेल। बुझि गेलियै। हम होतै तऽ बेरियामे अबो ने, चाहे काल्हि तू अपन बुआ अपन लऽ आ ई छौड़ा झट से बाहर। हाँ धिया पुता, हाँ धिया पुता के हम सुधार देबा करै छी, ओ तऽ लेब नहि बिसरी हत। आगे केला जाते कोई बुलवा के कथी कहाँ से देखलियै नहि, केना करे लगली। ढोबा रहो तो चल जाओ राम काका के दुकान पर। आ नहि रहै तऽ चल आबियै अपना दुकान पर। हाँ तऽ ठीके है ने, तऽ हल्के ने बेरिया में आबै छियै ढोबा लए के। आ कहूँ जब बिहार नहीं देतो ना ढोबा तो जमा खोल लो बुलवा के। हाँ खोली पा देने देते तऽ कथी करते ओकरा, चाय पिए ना होय के चाय। बड़ लेट भऽ गेल रे, 5 रुपया वाला चाय में बड़ लेट लगेबो। ना ना, बन गेलो तोरो चाय। अच्छा। देखी 5 रुपया में चाय तो बड़ी बेस्ट है। आब चाय तो बड़ी मस्त है। अब 5 रुपया में दे बड़ नीक बढ़िया चाय बनबैत रहै। आयो केला हंसी छो, चाय कहूँ अच्छा नहीं बनलो की? ने बा, चाय तऽ बड़ नीक हो। हेलो, चाय ओते बढ़िया, लेकिन दाम 5 रुपया जे लै छै। ये हमर दुकाने है का नहीं यहाँ कि नाम चली है। अच्छा है, बहुत नीक हो। हाँ तो तोहर मतलब हम नहीं बुझलियो। 10 रुपया में फुल कप आ उहे स्पेशलिस्ट, आ 5 रुपया में उहे, एहिमे बात की छै? देखा जेहन बाबा जेहन धर्म, जेहन मंदिर जेहन पूजा। माने तोहर बात नहीं बुझलियो हम। बात तो साफ साफ है। आ 20 रुपया वाला चाय के तो बुझबे कर छो। आब रह गेलै 5 रुपया वाला चाय के बात, तो 20 रुपया वाला चाय चाय सब जे पीतली ने तो ओहिमे हल्का हल्का छोड़ दी ने, वही के बना दै छियै स्पेशल चाय। गदे गदे, अब की करू? आइ दिन कहू कहू केकरा ले। जो बाजा तोरी के आइ दिन समय आब। तो कालो यहाँ रे, गिलास धो के लाता। रुक, बोले चलो। जल्दी से बढ़िया से धो के ला। पानी का कियो गिलास ला हो जाके, गिलास सब सब धो के ला, बुझली? बाप रे, एक राती नहीं छा सुनी यहाँ पे एकोटा बच्ची, एक सब बजली तो एक बार सुन। नौ गिलास जल्दी से पानी भौजी, ला। ए भौजी। हाँ, कह ना। की छै खबर? ठीक है, देखबे करै छियै। ए सरे भौजी, बेटा तऽ अहाँके जवान भऽ गेल। केना बुझाया, सब दिन बच्चा रहता है, सब दिन भगवान हमरा रहते दुख देले आय। दुख वाला बात कला बजै छी भौजी? तो कथी वाला बाजू? चलू, ओते नहि पिताब। एक काम करू, अहाँ सबसे बढ़िया अपना हाथ के मलाई वाला एगो चाय पियू ने। अच्छा, ये बनाबै छी। नीक से बनायब। हाँ, नीके से बनाबै छी, तऽ कहिया ना जा खराब कर। ना की रे सरा, पढ़े जाइ छी? जाइ छी की। अरे सरा, तू जवान भऽ गेली रे। हाँ। लड़की खोजि दियौ की? नहीं नहीं, कनी कर। अभी नहि करबै बियाह? अभी बुझाइ बियाह करे वाला ये छै आय, 5 बरिस के बाद में करबे करबै की, केना बुझाइ? आ नीक से बनायब की? हाँ, ये बनबै छी, नीके से बनाबै छी। भौजी। भौजी भौजी ओ कर। भैया। विश्रामपुर वाली भौजी। बैठा बैठा बैठा। कहा। अरे बैठा ने तू, आई। गरम लगी छै। की बात बर, तोरा देखै छौ चाह दुकान पर? कहाँ, पान दुकान पर तू हमरा देखबा? नहीं नहीं, से कहलियो कि भौजी के तोरा आजकल सहयोगी में बैठल छी। भौजी, पानी पियाओ। ए कहै कि ने चाय दै छियै कहाँ ने पानी दै छियै कहाँ। कैला पिताल छी भौजी? ले। आ गे, ये हो पहलवान काका। हाँ रे बउआ, चिन्है छियै, बुझली? भौजी। कथी चाय है? छाली वाला चाय दे। हाँ हाँ। मट्ठा वाला तो चाय देब, जैसे बाजिए ने तो कह दै छी। देखी के भाई है दिया गोसाई उधर में के चाली वाला चाय। रे बाबूजी, केला बने छे रे? बाप जी हट न बोलते तो काथी आए, बाप जी हट न बोलते काथी अही सन के रहता है कि पहला तू ही लेता है आ जाता गोसाई घर में पर तीन डोल लेके अरे जब है भौजी। बाप जी हट न बोलते। तो गरमा गेल भौजी। भौजी आब तू एक गोसाई पर चढ़बे तो होते कहूँ भैया। भगवान के पहले चढ़ा दै छी तऽ बड़ सुख अहाँ के दुकान चले कि नहीं से कहू। ये बड़ चले हबे आ कहाँ के असल दूध नहीं ले। भैया एना न होतो, भौजी गरमा गेलो तोरा पर। केना के के नरम होते से करी न उपाय कोनो भाई। अब भैया हमरा बुझाय छो भौजी के भैया घरे न है, तही पर गरमाइल होतो। हाँ भौजी। ए बेसी नहीं बाजू, अहाँ सबसे पहले कह दै छी। भैया नहीं है घर है। अहाँ सब जाओ तो घर से दुकान में से नहीं बेचबे चाहे। ए आओ जा तीनों जा। पहला भगवान भी छै कस्टमर लक्ष्मी होई छै। ए, लक्ष्मी है है का। ए जे भौजी निकलो तीनों। ठगबै हो कि ओकरा तो अगर मजाक करे हो रे भौजी, चाहे जे मजाक वाला मूड आवत चाही। अरे तो मजाक वाला मूड तो बनाबी न कंका बनबै छी। जे भौजी कहू चाह नहीं पियते हमरा तोरा। हाँ नहीं पिया नहीं पिया नहीं पिया नहीं पिया। क्या निकलो तीनों हमरा घर दुकान। चाय के ना पियते ते चाय तो अपने मने पियते। देखो चाय के ना पीबे भौजी। विश्रामपुर वाली चाय पिया दो, विश्रामपुर वाली चाय पिया दो। ए एक नंबर चाह के पिया करवानी हम, एक नंबर चाय के पिया करवानी हम। थाली वाला बेसी तो पानी वाला कम। विश्रामपुर वाली चाय पिया दो, डीजे डीजे विश्रामपुर वाली चाय पिया दे। अरे एक नंबर चाह के पिया करवानी हम, एक नंबर चाय के पिया करती हम। थाली वाला बेसी तो पानी वाला कम। विश्रामपुर वाली चाय पिया दे। जियो जियो दूध वाला दे नहीं तो पीबो हम शराब। चुली चौका देबो तो देबो शराब। विश्रामपुर वाले चाय पिया दे, डीजे डीजे विश्रामपुर वाले चाय पिया दे। एक नंबर चाय के पिया करवाइए हम, एक नंबर चाय के पिए करवाइए हम। थाली वाला बेसी तो पानी वाला कम। विश्रामपुर वाले चाय पियो दे। डीजे डीजे रे कोन कुत्ता सब चुनकी वाला सब मुरी मुरी कथी करे छै हैं भगले के ना आया सब तोरा सब चल जीते वाला छी। भौजी मुरी मुरी कहाँ के लिए हम डीजे डीजे मिल भी डीजे चलिए। डीजे कहलिए आरो गाना सुनो से कहू नहीं ना। सुनै छै के रे? बच्चो चाय। समय देखो देखो मान गेलै मान ते चाह नहीं देतै देतो। देलिए परदी की सब जोगाड़ लेने छै ने तो भौजी गरमाए है कतऽ से आ ठंडाई ठंडाई है है कतऽ से। जाओ आब हमें जाने छियै। अरे चाय पिया और दोसर काम है की काम करे जाए के भौजी हाँ। जल्दी जल्दी। भौजी के चाह पिए से बेसी इम्पोर्टेंट दोसरो काम हो। कोन काम है हो? रे शंका लगो हमरा पर। कथी रे कथी में लागल छै? ओ वीडियो के गाइड तोला बढ़ावे के में लागल छी की तू बात न बुझ। आ, वीडियो में लागल छै। ओ रे, हम सब तभी चाय में लागल छी। भौजी भौजी हाथ के चाय पी लेबे ने तो सब काम धंधा ना करत। जतरा बन जतो। से कैला जी हम जतरे बनाब। भौजी के चाय के साथ मुंह देखे लाए छी। यो कमजोर नहीं बा। अब ने अपना ओर से अगाड़ी आके बैठल रहे धरना देने रहे। ओ, ई बात है। ये बात तो कहै छियौ हम। ए, हलान कर चुपचाप चाय पी न तो भौजी ए, आब लेट भेल जाइए नहीं तो फिर कहीं भैया गाना ने शुरू कर दे। कह दे। हाँ भा भा गेलै लू जब पी हुआ जाओ ऐसे हमरा माथा नहीं खा। मान गेलै। लू भौजी लेकिन बुझाई हो चाली वाला चाय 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 पे चाली बुझाई। आयो चाय गुसाई के पियाबी छो। तू बच्चा पे रह ना। रे, तोरा की केंगा बड़ाई कर दो तो अभी हम तो अभी फूले गेले की। ए तोरा माय हमरा सुन के भौजी है बुझली, हमरा सुन के मजाक में चले है, तू कल्ला बोले छे बीच में। ए हाँ? बीच किस्त केनो रहे लेकिन चाय मस्त। ए बात कहलिए बेसी हमरा ला बात नहीं से कह दे छै चुप जाने से चाय पी बुझलिए बहुत तखन तक से भऽ गेल अहाँके सबके। भौजी भैया के गलती ना है, देखो भैया पर के है हावी से बात बुझे छियै गृह मंत्रालय जे ऊ ने कहैत होते गोसाई घर में पहले लगाओ। हां बात ई है ई समझ में भैया के दोष नहीं दियो तऽ बुझलिए। केकर दोष दिए आँय? आब लो देखो सब घर के गिरथाइन होए के। अरे देखो अपना जान के हम हाँ। एक रत्ती पानी नहीं दी। भौजी के लागे। हमरो विश्वास हो जा। चाय हमहूँ पिए छी ने ओहि जगह में। ओहि लागे छुछा पानी रहे अब धाले बजे ए छी। ए, कत्ता रखबे ओ जे? कत रखबै अहाँ के गोसाई पर, कत रखबै? ए भौजी, कसम खा के कहै छियै, दूध में पानी हमरा घरे कोई नहीं मिलाए। हम बोली है पानी में दूध कहीं मिल जाए वो हम नहीं कहब। एको फुट्टा दूध में पानी चाहे पानी में दूध, एकर अर्थ की भेलै आँय? वास्तव में कहो, अर्थ तो बराबरे भेलो हो भैया। अरे कोन अर्थ बराबर भेलै से तू कनी फरिया के कह दै त। आइ हो, तू दूध में पानी मिलेबो तब चाहे पानी में दूध मिलेबो तब बात तो बराबरे है ना। बुझलियो भैया, तोरो में कमजोरी हो। हाँ, कह दियो। एकटा बात कनिका। कह दै छियो, देखा, ईमानदारी ईमानदारी होय आदमी के। तो कैला हम तोरा ईमानदार नहीं बुझाइ छियौ? से नहीं कहलियो, बस एकटा बात हम कहलियो बस। देखो, वास्तव में दूध में पानी नहीं मिलाकर चाहिए रे, भले 2 रुपया बेसी लग ना। भौजी, एकर बात मिल जाए, कसम से हम नहीं मिलै। आ सुन, लेट नहीं होय हुआ, जैबी नहीं होया। लेट तो होबे करे, उहे बात कहलियो गो। देखो भैया, बात पर बात चल गेलो गो, ताहि दुआरे कहलियो गो। देखो, वास्तव में दूध में पानी नहीं मिलाबक चाही। कैला कहो ना? कैला? देखो, उहे दूध भगवानों के चढ़बै छो हम तू रे, वही दूध लऽ कऽ पबनी तिहार कोन कोन पूजा प्रतिष्ठा सब चीज में काम लगे के, वही दूध के चाह हम तो पीबै छा। मान कऽ चलो, तू ये दूध फेट में पानि फेट कऽ दूध दऽ देबो आ वही दूध के तऽ चाह हमरा तोरा पिय पड़तौ रे। कोई भगवान के चढ़बै लए किनतै तऽ ओकरा तऽ अशुद्ध दूध भेलै कि नहि भेलै? हैं रे माय के कथी कहलियै? ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। वही बस एक तो बड़का बात। माय के दूध नहीं मिले। अरे गाय के दूध आ माय के दूध सम्मान मानल जाइ छै। लो, लो, ठीक है। देखो भैया रे, गाय के दूध आ माय के दूध, ओहनो गाय आ माय कहै छै, आ गाय माय दुनू के दूध के सम्मान करी, आ ओहिमे हम तो पानी मिला देबह तऽ ओ बढ़िआँ बात भेलै से कह, तोहे कह। सोचे वाला बात है, बुझलो? नहीं भौजी, हे भौजी, हमरा से बड़का भूल भऽ गेल। भाई, तू हमर आँखि खोलि देला। आइ दिन से हम सुपत सुपत हम कमाएब, हम दूध में पानी नहीं धरब। एकटा बात कहो, देखो, ईमानदारी कहियो भी प्रगति होइ है से बात। देखा ना, जहिया से हम दूध के कमाई एक रुपया नहीं बचल, जहाँ तहाँ हमरा दुखे भरल है। ना। तू ठीके कहला भाई। भौजी, आइ हमर आँखि खुलि गेलो। आइ दिन से हम दूध में बुआ पानी हम नहीं धरब भौजी। अगली ना लाइन पर। हाँ, लाइन में चलि एली भाई। देखो, अपने लोग स्पेशल स्पेशल दूध चाय पियत रहब। हाँ। चल भैया, लेट हो। ए, हमर आँखि खोलि देला, चल। भैया के पाई दो दो आई अही बात पर, तोरा आँखि खुल लगत। भौजी। हाँ। दूध वाला में काटि लेब। हाँ। दूध वाला में काट लेब। हाँ। अच्छा हो। सब जोड़ ले, कितने पैसा भेली सब अपन हिसाब बारी कऽ लेब। ए अहूँ सबके? हाँ, सबके सबके। अच्छा होते हम जो। फिर भौजी खिसियत तो से बात कहि दाता हम। कोई नहीं खिसियते, आइ से हम चेंज भऽ गेली तऽ भऽ गेलियै। अच्छा। दूध में पानी नहीं मिलतै तऽ नहीं मिलतै। सेहे बात कहि देलियौ। चल। चल चल। दिन ओहि पार रखू ना, अजय जी खतै तऽ पकड़ि लियौ, अजय जी के पकड़ि लियौ। अजय जी खा रहा है कि पकड़ा पड़ता? सर एनी देखाय है। सर के घीच देबै निमन से की?